आगाँके कथा सुनू। जखन केवट लग जाइ छथिन तऽ केवट हुनकर चरण पादुका चरण धो कऽ चरण रज पियै छथिन, तब नावमे बैसाबै छथिन आओर केवट पार लगबै छथिन गंगा पार। जब उतरऽ लगै छथिन तऽ सीताजी मुद्रिका दै छथिन जे लिअ स्वामी, हिनका दऽ दियौन उतराय। केवट कहै छथिन, नहि प्रभु, एतऽ हम नहि लेब, एहिठाम हम नहि लेब, अहाँ जहिया हम भवसागरमे आयब तहिया हमरा पार उतारब। एतऽ हम पार उतारलहुँ, ओतऽ हमरा अहाँ पार उतारब। एहि तरहे ओतऽसँ गंगा तटपर सँ आबै छथिन, चित्रकूट आबै छथिन। चित्रकूटमे अपन कुटी बना कऽ रहै छथिन। एम्हर जे रहै छथिन अहाँके ई कथी कहै छै, ई दशरथ प्राण, मने एतऽसँ जे सुमन्त्र जाइ छथिन, आर्य सुमन्त्र, जे मतलब आब राम तऽ हमरा छोड़िकऽ चलि गेल, पूरा नगरवासीके लऽ कऽ अयोध्या पहुँचै छथिन आओर दशरथके कहै छथिन जे एना एना रातिमे राम लक्ष्मण सीता छोड़िकऽ हमरा सबके चलि गेल, हम अकेले एलहुँ हँ। सुनिकऽ दशरथके प्राण ओतहि तेज दै छथिन, खसि जाइ छथिन, प्राण छुटि जाइ छनि। आब एतऽ तऽ ई दुनू भाय रहै छथिन वनवासमे। एहि दुनू भायके लऽ कऽ भरत आओर शत्रुघ्नके संवाद लऽ कऽ जाइ छथिन, दूतके पठबै छथिन जे अहाँ जतेक जल्दी शीघ्रमे जाउ रातिमे आओर भरत शत्रुघ्नके लऽ कऽ आउ सवेरे, किएक तऽ चारिटा पुत्रके आगाँमे एकोटा पुत्र नहि छनि आ दशरथ प्राण तेज देने छथिन। एम्हर दशरथके अन्देशा भऽ रहल, अथी भरतके अन्देशा होइ छै जे पता नहि की भेल अछि, हमरा बहुत गलत गलत मोनमे विचार आबि रहल अइ। ताबतेमे दूत अबै छनि जे अयोध्यासँ दूत अयलनि हँ भरत शत्रुघ्नके लेबऽके लेल। कहै छथिन, पूछै छथिन जे की बात छै, कोनो बात छै तऽ कहू। कहलखिन, नहि कोनो बात छै, अहाँके बजेलथि हँ, चलू। हुनका कहल गेल अछि जे हुनका ई संवाद नहि कहबै, जब दशरथके प्राणके छोड़ि देने छथिन से कहा नहि कहबनि। फेर भरत शत्रुघ्नके लऽ कऽ दूत अबै छथिन अयोध्या। अयोध्यामे प्रवेश करै छथिन, पूरा सन्नाटा छायल रहै छनि एकदम, सब ककरो मोनपर कथू कोनो चहल पहल नहि। भरतके सन्देश होइ छै जे की बात छै, आइ तऽ भैया रामके राज तिलक छलै, तऽ आइ किया एहन एतेक बड़का अथी छै? इएह सोचैत सोचैत भीतर अबै छथिन, देखै छथिन पिताके आओर माताके, तीनू माताके ओ रूप, बहुत कनै छथिन। कहलखिन, की कारणसँ एना भेलै? हुनका सत्य पता लगलै जे एना एना हमर माता ई मन्थरा आओर कैकेयी मिल कऽ हमर मने भैयाके से वनवास पठेलथि, एहिके कारण हमर पितो मरलथि आ हुनका हमरा से राज तिलक। एहि तरहे संस्कार तंस्कार खतम होइ छै। भरत कहै छथिन जे हम भैया रामके लाबऽ लए जाइ छी। वशिष्ठ मुनिके बजा कऽ कहलखिन, चलू, हमहूँ जाइ छी। तीनू रानी विदा होइ छथिन। तीनू रानी आओर रथ घोड़ाके साथ जाइ छथिन। पता लगै छै जे कतऽ छथिन, तऽ चित्रकूटमे छथिन। चित्रकूटमे भरत पहुँचै छथिन सबके लऽ कऽ। दूरेसँ लक्ष्मण देखै छथिन जे आबि रहल छै सेना लऽ कऽ। हुनका होइ छनि जे भरत मारऽ लए अबैए, युद्ध करऽ लए अबैए। खूब बजै छथिन। फेर राम कहै छथिन कि जे मने अथीमे नहि सोचू। देखियौ, राम कहै छथिन जे कोनो चीज पहिले नहि सोचि लेबक चाही गलते। कहीं किया अबै छै भरत? हमरासँ मिलऽ लेल अबैत हेतै, अहाँ केना बुझलियै युद्ध करऽके लेल एतै? लेकिन भरत अबै छथिन, तीनू माता अबै छथिन ओतऽ। ओहिठनी ओतऽ राजा जनक जी सेहो अबै छथिन आओर सब कोइ बैस अबै छथिन। कहै छथिन जे चलू अहाँ अपन राजगद्दीपर। रामजी कहै छथिन, जखन हमहूँ तऽ रघुकुलके छी, हमर पिता रघुकुल रीत सदा चलाइ, प्राण जाइ पर वचन न जाइ। हमर पिता अपन वचनके निभाबऽके लेल अपन प्राण तेज देलथि, तऽ हुनकर पुत्र भऽ कऽ हम केना हुनकर वचन नहि अथी करब? हम तऽ नहि रहि सकै छी। ई कहि कऽ ओहिठामसँ से हुनका तीनूके कहै छथिन, अहाँ जाउ। भरतके कहै छथिन, जाउ, अहाँ राज्यके सम्हारू गऽ। भरत बहुत कानै छथिन। लास्टमे जब नहि मानै छथिन तऽ हुनकर चरण पादुका लऽ कऽ माथपर धऽ लै छथिन आ माथपर लऽ कऽ आ ओतऽसँ विदा भऽ जाइ छै। राजगद्दी सिंहासनपर चरण पादुका धऽ दै छथिन। नित्य प्रतिदिन ओहि चरण पादुकाके पूजा करै छै आओर कार्यभार शासन सभटा। भरत राज्यमे नहि रहि कऽ नन्दीग्राम चलि जाइ छथिन। ओहिठनी रहि कऽ राजसी वेशभूषा सब उतारि कऽ वनवासीके भेषमे ओहिठनी अपन कुटी बना कऽ रहऽ लगै छथिन। एम्हर ई जे छथिन, कथी कहै छै, पञ्च अथी चित्रकूटसँ आब राम लक्ष्मण की करै छथिन? ओतऽसँ विदा भऽ जाइ छथिन जे देख लेलक सब हम एतऽ छै तऽ बार बार एतऽ आयत आओर हमरा फेर कहत चलऽके लेल, एहिसँ नीक ई जगह छोड़ि देबाक चाही। राम लक्ष्मण सीता सबठाम ओतऽसँ छोड़िकऽ ओतऽसँ जाकऽ पञ्चवटीमे जाइ छथिन। पञ्चवटीमे जाकऽ कुटी बनाकऽ रहऽ लगै छथिन। पञ्चवटीमे जखन कि एक दिन लकड़ी काटऽ लेल जाइ छथिन लक्ष्मण, घरमे सीता रहै छथिन, राम पूजापर बैसल रहै छथिन। रामके जे सुन्दर रूप देखै छथिन, ओहिठाम रावणके बहिन सुर्पनखा देखै छै। ओहिठाम कहै छथिन जे अहाँ हमरासँ विवाह करू, हे कुमार, अहाँ बहुत सुन्दर छी, हमरा अहाँ विवाह करू। राम कहै छथिन, हम केना विवाह करू? हम तऽ विवाह विवाहित छी, हमर ई पत्नी छथि। सीताके देखै छथिन। ओही कालमे लकड़ी धरैत लक्ष्मण आबि जाइ छथिन। लक्ष्मण कहै छथिन, लक्ष्मणके देख कऽ कहै छै, ठीक छै, ओ अहाँ नहि विवाह करब तऽ अहाँ हमरासँ विवाह कऽ लिअ। लक्ष्मणके क्रोध आबि जाइ छै जे हम केना कऽ बियाह करू कहि कऽ। ओ की करै छथिन जे जाकऽ कहै छथिन, ई सीतेके चलते तू नहि बियाह करै छै। सीताके गला घोंटऽ जाइ छथिन। ओहिठाम लक्ष्मण की करै छथिन तऽ अपन तलवार उठा कऽ हुनकर नाक काटि दै छथिन। एहि रूपे नाक काटि दै छथिन। ओ जाइ छथिन रावणके कहऽके लेल जे एना एना एकटा वनमे राम अथी वनवासी दूटा छै, ओकरा साथमे एकटा स्त्री छै, से स्त्री बहुत सुन्दर छै। ओ स्त्री अगर तोरा लङ्कामे चलि अयतौ, तोहर लङ्काके उद्धार भऽ जेतौ, तोरा जीवनमे ओहन कोइ नहि हेतौ, तेहन ओ छै कहि कऽ। आ ओकर जे अथी छै से देख हमरा नाक काटि देलक। रावणसँ झगड़ा लगा दै छथिन। ओहिठनी अहाँके खरदूषणके पठबै छथिन जे जाउ ओकरा मारऽके लेल। खरदूषणसँ लड़ाइ होइ छै, खरदूषण मारल जाइ छै। ओकरा बादमे रावण की करै छै? मारीच लग जाइ छै। मारीचके सब कहै छै जे तू सोनाके हिरण बनि जो आ सोनाके हिरण बनि कऽ आओर सीता लग जो। कहलखिन, नहि, हम केना एतेक बड़का छल करब? कहलकै, अगर नहि जेबै तऽ हम मारि देबौ। मारीच सोचलक जे जब हमरा मरहेके अछि तऽ रामके हाथे किएक नहि मरू? एकरा हाथे मरऽसँ नीक तऽ रामके हाथे मरब, जे हमरा सीधे परम लोकमे प्राप्ति भेट जायत। मारीच की करै छथिन? सोनाके मृगा बनि कऽ आओर जतऽ पञ्चवटीके आगाँमे घूमैत रहै छथिन, सीताके नजर पड़ै छै। रामके कहै छथिन कि प्रभु, देखियौ कते सुन्दर हिरण छै, एकरा लाउ गे, एकरा पकड़ि कऽ जहिया जायब जे अपना सब अयोध्या तऽ ई एकर खाल लऽ कऽ जायब गे। राम जाय लगै छथिन, कहै छथिन, ठीक छै, हम जाइ छी मारने अबै छथिन। राम धनुष बाण लऽ कऽ जाइ छथिन। आ मारीच जे रहै छै, मारीच रूपी जे हिरण रहै छै, से अहाँके बहुत दूर तक जाइत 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 जब बहुत दूर चलि जाइ छै, तब की करै छथिन? तऽ बाण जे चलबै छथिन तऽ मारीच छलसँ मतलब ओ नाम पुकारै छथिन, लक्ष्मण, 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 बचाउ हमरा कहि कऽ। रामके तखने शङ्का लागि जाइ छै, किछु नहि हमरा साथ ई छल भऽ रहल अछि। सीताके कानमे जाइ छै आवाज। सीता लक्ष्मणके कहै छथिन जे देखियौ, प्रभु किछो कोनो सङ्कटमे छथिन, अहाँ जाउ, हुनका बचा कऽ लाउ। ओ कहै छथिन, भैयाके किछु भइए नहि सकै छै माता, अहाँ निश्चिन्त रहू। कहलखिन, नहि नहि, ओ अहाँके पुकारलथि, अहाँ अगर नहि जायब तऽ हम जायब। अहाँ कायर छी तऽ अहाँ घरमे बैसू, हम जाइ छी। एहन शब्द सुनि कऽ लक्ष्मण दुखी होइ छथिन। की करै छथिन लक्ष्मण? रेखा पारि दै छथिन। कहै छथिन, हे माता, हम जा रहल छी, लेकिन अहाँके एकटा वचन देबऽ पड़त जे अहाँ एहि रेखासँ पार नहि करब। कहलखिन, ठीक छै, अहाँ जाउ। एम्हर लक्ष्मण चलि जाइ छथिन आ ओहीके पाछाँ रावण अबै छथिन एकटा साधुके भेष धऽ कऽ आ भिक्षां देहि, भिक्षां देहि कहै छथिन। रावणके देख कऽ कुटियामे सीता रहै छथिन अकेले। भरल थारमे खूब फल फूल कन्दमूल लऽ कऽ निकलै छथिन, दै छथिन भिक्षा। कहै छथिन, ई बान्हल भिक्षा छै, रेखाके बाहर आबि कऽ हमरा दिअ। कहलखिन, हम तऽ हे साधु, हम बाहर आबि कऽ नहि दऽ सकै छी, अहाँके लेबऽ पड़त एतहिसँ। कहलखिन, हम बान्हल भिक्षा नहि लेब, हम अहाँके श्राप दऽ कऽ चलि जाइ छी। डर लागि गेलनि सीताके जे कहीं श्राप नहि दऽ देता। ओ चटसँ की करै छथिन तऽ अपन अथी कऽ दै छथिन, की कहै छथिन जे ओहि रेखाके पार कऽ दै छथिन। तखने साधु भेषमे जे रावण रहै छै, अपन रूपमे आबि जाइ छै पुष्पक विमानपर। हुनकर केश पकड़ि कऽ, हाथ पकड़ि कऽ, घीच कऽ ओहिमे बैसाबै छथिन आ लऽ जाइ छथिन। ओहिठामसँ खूब चिचियाइ छथिन, हे प्रभु राम, हे प्रभु राम, लक्ष्मण, हे भैया लक्ष्मण, हमरा बचाउ, एना कहि कऽ। ताहि समयमे जटायु जे रहै छै, से जटायु देखै छथिन जे एकटा रावण कोनो स्त्रीके अपहरण कऽ कऽ लऽ जाइ छै। जटायु जाइ छै, ओकरा साथ खूब युद्ध करै छै। लास्टमे युद्ध करैत करैत हुनकर पंख जे रहै छै से काटि कऽ गिरा दै छै रावण। आ की करै छै? तब धड़ामसँ गिर जाइ छै जटायु नीचा धरती पर। फेर लऽ जाइ छथिन। तखन ओ आब बुझै छथिन जे आब हमरा ई मतलब नहि छोड़त। तऽ किष्किन्धा नगरीमे जखन प्रवेश करै छथिन, अपन जतेक हाथ पएरके आभूषण सब जतेक रहै छै, सबटी नोचि नोचि कऽ नीचा गिराबै छथिन आ कहै छथिन, हे वीर, हमर स्वामी जे खोजऽ लए अयथिन तऽ हमरा स्वामीके ई दऽ देबै कहि कऽ, भैया लक्ष्मणके अहाँ दऽ देबै, से कहि कऽ। आ सीताके लऽ कऽ चलि जाइ छथिन रावण अहाँके सात समुन्दर पार लङ्कापुरी। लङ्कामे अशोक वाटिका छै, ओहिठाम सीताके धऽ दै छथिन। आब एम्हर लक्ष्मण के देखै छथिन वनमे राम। कहै छथिन, अहाँ चलि एलहुँ, सीता अकेले छथि। कहलखिन, अहीँ एना एना हमरा कहलखिन। कहलखिन, अहाँ केना छोड़ि कऽ चलि एलियनि? कहीँ सीताके साथ कोनो दुर्घटना भेल हेतै। राम जाइ छथिन ओहिठनी, जाइ छथिन, देखै छथिन, सचमे कुटी उदास रहै छै। आब तऽ बहुत चिन्तित, सौँसे खोजै छथि, कतहु नहि भेटै छथि राम सीता लक्ष्मण। बहुत दुखी होइ छथिन, हे सीते, हे सीते। ओकरा बाद खोजऽ लए निकलि जाइ छथिन। जङ्गलमे जाइत जाइत जटायु जे रहै छथिन, जे पङ्ख काटि देने, ओ भेट राम राम कहैत रहै छथिन। आवाज सुनै छथिन, देखै छथिन। कहै छथिन, अहाँ के छी? कहलखिन, हम दशरथ पुत्र राम छी। कहलखिन, दशरथ हमर दोस्त छलाह, अहाँके पत्नीके सीता के से रावण हरि कऽ लऽ गेला दक्षिण दिशा दिशाके ओर, कहि कऽ ओहिठाम प्राण त्यजै छथिन। जटायुके संस्कार करै छथिन, जे पिताके दोस्त तऽ पिते भेलथि। हुनकर संस्कार कऽ कऽ ओतऽसँ आगाँ बढ़ै छथिन। आगाँ जखन बढ़ै छथिन तऽ फेर अहाँके ई सबरीसँ भेँट होइ छनि। सबरीसँ जे भेँट होइ छनि तऽ सबरी जे बेर सब दिन सबरी रहै छथिन अपन अङ्गना बाहर जे हमरा एक दिन हमरा दुआरिपर रामजी एता। लेकिन वएह दिन आबि जाइ छनि। फूलके बिछान केने रहै छथिन, ओहिपर रामजी अपन पयर लऽ कऽ ठाढ़ भऽ जाइ छथिन। सबरी सब दिन अपन बैरके तोड़ि कऽ मीठ चीखै छलखिन हँ। जे बैर मीठ रहै छलै सएह धरै छलखिन। हुनका ई भावना नहि छलनि जे ई ऐठ भऽ गेलै तऽ प्रभुके हम केना देबै। हुनका ई भावना छलनि जे प्रभुके खट्टा बैर नहि कहीँ पड़ि जाय, मीठ बैर पड़ै। हुनकर भावना देखि कऽ, एतेक प्रेम भक्ति देखि कऽ रामजी हुनकर ऐँठवला जे बैर रहै छथिन से खाइ छथिन आओर लक्ष्मण दै छथिन तऽ मुँहसँ थुकड़ि कऽ फेक दै छथिन। वएह भऽ जाइ छनि संजीवनी बूटी। ओतऽसँ विदा होइ छथिन आओर एम्हर जटायु कहि देने रहै छथिन जे अहाँ किष्किन्धा जाउ, ओहिठाम अहाँके हनुमानसँ भेँट हैत आओर सुग्रीवसँ भेँट हैत। सुग्रीव आ हनुमानसँ मिलिकऽ अहाँ सीताके पता लगा सकै छथिन से जटायु कहि देने रहै छथिन। ओतऽसँ जाइ छथिन किष्किन्धामे प्रवेश करै छथिन तऽ देखै छथिन दूटा युवकके अबैत। हनुमान तऽ सुग्रीवके मन्त्री रहै छथिन। ओ जाकऽ लगमे दोसर साधुके भेष धऽ कऽ हनुमानजी कहै छथिन जे अहाँ सब के छी आओर कतऽ जाइ छी? कहलखिन हम सुग्रीवसँ भेँट करऽ चाहै छी, से सुग्रीवके कनि हमरा भेँट करा दी। कहलखिन अहाँ सुग्रीवसँ किए भेँट करऽ जाइ छी? लक्ष्मण कहै छै अहाँ एते पूछताछ के किए करै छी? अहाँ किए एना करै छी? तऽ कहलखिन हम ओही हुनका जनै छी, अहाँ हमरा अपन परिचय दिअ तखने हम अहाँके देब। कहलखिन किए परिचय दऽ देब तऽ अहाँ तुरते बजा देब? तऽ कहलखिन हमरा ने हनुमानसँ भेँट करा दिअ। तऽ कहलखिन हनुमानके तऽ हम एकटा चुटकी बजेबै तऽ हनुमान एतऽ प्रकट भऽ जेतै, लेकिन अहाँ के छी से पहिने तऽ कहू। लक्ष्मण कहै छथिन कि अहाँ चुटकी बजेबै तऽ हनुमान एतऽ प्रकट भऽ जेतै, अहाँ हमरे साथ अथी करै छी। फेर कहै छथिन हम दशरथ नन्दन राम छी आओर ई हमर भाय छोट लक्ष्मण अछि। हनुमान जी अपन रूपमे आबि कऽ चरणपर खसि जाइ छथिन, प्रभु हम अहाँके नहि पहचानऽ सकलहुँ। एहि तरहे राम आओर लक्ष्मण हनुमानके मिलन होइ छनि। हनुमान जी अपना कन्धापर बैसा कऽ सुग्रीव लग लऽ जाइ छथिन। सुग्रीव रहै छथिन जङ्गलमे, किएक तऽ हुनकर जे भाय बाली रहै छनि से बाली सुग्रीवके लड़ाइ जे भेल रहै छै ओहिमे की करै छथिन बाली से अहाँके ओकरा एकटा युद्ध होइ छै जे गुफामे चलि जाइ छै। गुफाके बाहर बाली सुग्रीवके ठाढ़ कऽ दै छै। किछु बहुत दिन तक युद्ध होइत होइत लास्टमे जाकऽ ओहिमेसँ खूनक जे फवार छूटै छै तऽ होइ छै कि जे बालीके मारि देलकै, आब हमरो मारि देत। एकटा पत्थर लऽ कऽ ओहि गुफाके अपन धऽ दै छै। बालीके होइ छै जे हमरा मारऽके लेल हमर भाय धऽ देलक आओर राज्यमे चलि अबै छै, राज तिलक भऽ जाइ छै। तकरा बाद बाली अबै छै, बाली ओकरासँ राज तिलक छीन कऽ ओकरा हटा दै छै, ओकर घरवाली जे रहै छै ओकरो राखि लै छथिन। तब जाकऽ रामजीके सब कथा सुनबै छथिन। रामजी सुग्रीवके से कहै छथिन जे अहाँ चल जाउ आ हुनका युद्धके लेल ललकारियौ। युद्धके लेल ललकारै छै, दुनू भाइमे फेर युद्ध होइ छै। गाछके औतमे ठाढ़ भऽ कऽ बालीके मृत्यु भऽ जाइ छै आओर राज तिलक सबटा सुग्रीवके करबै छै। ओकरा बाद 14 मासी वर्षा ऋतु आबि जाइ छै। तब कहै छथिन जे वर्षा ऋतुमे सीताके पता लगाबऽ कतऽ जायब, 4 मासके लेल बरू विश्राम करू, तकरा बाद जायब। 4 मास बीत जाइ छै। सुग्रीव अपन जे राज तिलक करेलाके बादमे अपन घरवाली आओर अपन अथीके सङ्ग खूब मिल भए जाइ छै। बिसरि जाइ छथिन जे रामोजीके काज करऽके अछि। रामजी संवाद भजबै छथिन, लक्ष्मण अबै छथिन क्रोधित भऽ कऽ। तब सुग्रीव कहै छथिन जे हमरा क्षमा करू प्रभु। तब चारू दिशामे अपन बानर सेनाके पठबै छथिन। जाइत जाइत तखन फेर हनुमान जी जाइ छथिन, कहै छथिन जे लङ्का जाइ लेल, लङ्कामे से सीताके पता लागत। तऽ हनुमान जी 7 समुन्दर पार कऽ कऽ लङ्का जाइ छथिन। रास्तामे हुनका बहुत तरहके विघ्न बाधा अबै छथिन। द्वारपर जाइ छथिन, द्वारपर एकटा लङ्कनी रहै छथिन से रोकै छथिन। ओ छोट रूप धऽ तैयो रोकै छथिन। ओ लङ्कनी के श्राप मिलल रहै छै जे एक समयमे से तोरा हनुमान एतौ आ ओकरेसँ तू उद्धार होइहे। एक मुट्ठा मारै छथिन आ ओ अपन रूपमे चलि आबै छथिन। तकरा बाद प्रवेश करै छथिन लङ्कामे। लङ्कामे जाइ छथिन तऽ राम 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 गुजैत सुनै छथिन चारू तरफमे, कतहु नहि। एकटा कुटीमे सँ आवाज अबै छै। देखै छथिन तऽ विभीषण छथिन। कहै छथिन विप्र अहाँ के छी? कहलखिन हम रामके दूत हनुमान छी। अहाँ के छी? तऽ हम रावणके भाय छी आ सीताके अपहरण कऽ कऽ से रावण लए ले अशोक वाटिकामे धेने, तऽ अशोक वाटिकामे भेटत अहाँके। हनुमान अशोक वाटिका गाछपर बैस जाइ छथिन। तखने देखै छथिन रावणके जे अथी सब रहै छै, सेना सब से अबै छै, मने अथी सब राक्षसनी सब आ सीताके त्रास दै छथिन। रावण तऽ कहै छथिन जे तू चल महलमे रहिहे आ मन्दोदरियोके दासी बना देबो, एतेक दासी से सब तोरे बना देबो। जब ओकरा तऽ कहै आ सीता कहियो हुनका तरफ नहि तकने छनि। एकटा सिनका लऽ लै छथिन आ चेना पारि दै, कहै छै एहिके नग एहिके भीतर जे तू चलि एबै तऽ तू मरि जेबै। अथी रावणके श्राप मिलल रहै छै जे जाहि कोनो स्त्री परिस्थितिके इच्छाके विरुद्ध तू ओकरासँ नजदीक जेबही तऽ ओहि समय तोहर माथ जे छौ से फाटि कऽ तू ओहिठनी मरि जेबही। तऽ रावण भीतर नहि जा सकै छै। तखने त्रिजटा अबै छै तऽ कहै छै पुत्री से तू कैला एते चिन्तामे छै? देख ने, आइ हम भोरे भोरे सपना देखलियै जे एकटा बानर एलै आ पूरा लङ्काके तहस नहस कऽ देलकै। कहि कऽ से हमरा होइए कोनो शुभे सन्देश छै, शुभ भोरके सपना सब सच होइ छै। जब सब चलि जाइ छै आ जब असगर सीता रहै छथिन तऽ ऊपरसँ मुन्द्रिका गिरा दै छथिन। मुन्द्रिका गिरेलाके बादमे सीता देखै छथिन, कहै छै के छी अहाँ से कहू। मुन्द्रिका देख कऽ तऽ खूब चकित भऽ जाइ छथिन। तखन हनुमान जी ओतऽ अबै छथिन, कहै छथिन हम माता हम रामके भेजल दूत छी, एना एना आयल छी सब कथा। तऽ रामके मुन्द्रिका देख कऽ पहचानि लै छथिन। बड्ड कानै छथिन सीता। तकरा बाद रामजी कहै छै, हनुमान जी कहै छथिन जे माता हमरा तऽ बड्ड भूख लागल, ई फल फूल देखै छी, कनि खा लिअ हम की। कहलखिन एतऽ दूत सब पहरेदार सब बड्ड छै, अहाँ बचा कऽ खायब। कहलकै कहलकै ओकर भाय हमरा नहि अछि, अहाँ हमरा अगर आदेश दै छी तऽ हम खा जाइ छी। कहलखिन हँ जाउ अहाँ खा लिअ। आदेश पाबिकऽ जाइ छथिन खायके लेल खाना, जे खाय फल फूल खाइ जतेक नहि छथिन ताहिसँ ज्यादा गाछ वृक्ष उखाड़ै छथिन। ओहिमे के जे माली सब रहै छै, दूत सब ललकारै छै, रावणके कहल जाइ छै एकटा बानर आयल छै, सबटा उजाड़ि रहल छै। बस ओही समयमे ओ की करै छथिन से सबके पठबै छथिन, तऽ नहि ककरोसँ होइ छै। लास्टमे मेघनाथ आबै छै, मेघनाथ हुनका ब्रह्मास्त्र चला दै छनि। ब्रह्मास्त्रके मान केना नहि हनुमान जी रखथिन। लऽ कऽ जाइ छथिन रावणके दरबारमे, रावणके कहै छै जे चूसँ खूब नीकसँ सीताके माताके विदा कऽ दही, नहि तऽ तोहर सर्वनाश निश्चित छौ। हनुमान जी पर क्रोधित भऽ जाइ छथिन। कहै छथिन हनुमान बानरके तऽ पूँछपर बड्ड माया छै, एकर बानरके से पूँछ जरा दही। पूरा जते लङ्कामे कपड़ा रहै छै सबटा ओकरा बानरके अथी हनुमान जीके पुच्छीमे बन्हा लै छै, पुच्छी बढ़ेने जाइ छथिन आ ओहिमे आगि लगा दै छथिन। हनुमान जी कुदि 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 सबटा महलमे आगि लगा दै छथिन आ लास्टमे सागरमे जाकऽ कुदिकऽ अपन पूँछ डुबऽबै छथिन। ओहि गर्मीसँ हुनका एक बून्द वीर गिर जाइ छनि, जेकि ओ ब्रह्म बाल ब्रह्मचारी रहै छथिन, लेकिन हुनकर पुत्र मकर ध्वज छै जे पाताल लोकके अहाँके अथी छथिन, की कहै छै, पाताल लोकके सेनापति छथिन, मने पहरेदार छथिन। तऽ हुनका जखन जे अहिरावण जे लऽ कऽ जाइ छथिन ने, ताहि कालमे हुनका अपन पुत्रसँ भेँट होइ छनि। तऽ एहि तरहे आबि कऽ फेर सीता लग ठाढ़ होइ छथिन, माता हम तऽ जाइ छी, लेकिन हम बहुत जल्दी प्रभु दुनू भाइके लऽ कऽ हम आयब, से अहाँ अपन निशानी हमरा किछो दऽ दिअ। ओही समयमे सीताजी एकटा चूड़ामणि निकालि कऽ दै छथिन, जेकि रामजीके विवाहके रातिमे चूड़ामणि पहिरेने छथिन, से कोइ नहि जनने रहै छै। चूड़ामणि लऽ कऽ दै छथिन जे प्रभुके देबै आ कहबै प्रभुके जल्दी आबऽके लेल। कहलखिन माता अहाँ चिन्ता नहि करू, हमसभ बहुत जल्दी आयब। लऽ कऽ हनुमान पहुँचै छथिन एहिठानी आओर रामके लगमे जा कऽ कहै छथिन जे माताके भेँट कऽ कऽ एलहुँ हँ, माता अपन एकटा ई भेँट देलथि हँ जे स्वीकार करू। देख कऽ रामजी बड्ड कानै छथिन। ओकरा बादमे जा कऽ से आब एम्हर की करै छै से एतऽ अबै छथिन, सागर तटपर अबै छथिन। सागरके एकटा महादेव ओहिठाम भोला बाबाके शिवलिङ्गके स्थापना करै छथिन, रामेश्वर महादेव ओहिठाम छथिन। ओकरा बाद ओतऽ पूजा पाठ कऽ कऽ समुद्रके कहै छथिन जे हमरा रास्ता दिअ। 3 दिन तक पूजा कर समुद्र किछु नहि सुनै छथिन। रामजी कहै छथिन दिअ तीर, हम हिनका समुद्रके एक तीरसँ सुखा देबै। समुद्र ओहिठाम प्रकट होइ छथिन, प्रभु क्षमा करू, समुद्र नहि सुखाउ। लेकिन ई तऽ कहलखिन आब तऽ हम तीर कमानपर छोड़ि देने छी, ई तऽ कतहु जेतै। तऽ कहलखिन कि जे एकटा अथी उत्तर दिशा दिस बतबै छथिन जे एकटा राक्षस छै, ओकरा हम मारि देब, बहुत आतङ्क छै, ओकरा ओतहिसँ मारि दै छथिन। आओर कहै छथिन कि जे बालपनमे जे अङ्गद रहै ने, नल नील, से एकटा ऋषि श्राप देने रहै जे तू जे पत्थर फेकबै पानिमे तऽ ओ छताए लगतौ। तऽ ओहिपर रामके नाम लिख कऽ कऽ एकटा एतऽ सेतु बान्ध करू। सेतु बान्ध बन्हाइ अछि, राम रामके शिला तैयारी कऽ कऽ सेतु बान्ध बना कऽ रामजी ओहि कात जाइ छथिन। ओहि कात गेलाके बादमे जा कऽ से रावण, मेघनाथ, कुम्भकर्ण सबके मारैत तारैत एम्हर विभीषणके राज दै छथिन, सीताके लऽ कऽ अबै छथिन। बहुत शॉर्टकटमे कऽ रहल छी। सीताके अग्नि परीक्षा करा कऽ पुष्पक विमानपर सभगोटा एम्हर अयोध्या अबै छथिन। अयोध्या आबै छथिन तऽ भरतके से मतलब कहने रहै छथिन जे 14 वर्षमे एको दिनके घटी हैत तऽ हम ओहिठाम अग्निमे जरि जायब, लेकिन हम इन्तजार नहि करब। ओहिठाम अबै छथिन आ भरत रहै छथिन भायके इन्तजारमे, पहुँचै छथिन। सभ मङ्गल गान गीत नाद होइ छनि। ओकरा बाद रामजीके राज तिलक होइ छनि। राम राज्यके सभटा बहुत नीकसँ सभ चीज सफल होइ छै। किछु दिन राज्यमे रहै छथिन, तकरा बाद राज्यमे एकटा धोबिन जे रहै छथिन से माता सीतापर अथी कऽ दै छथिन धोबी। किएक तऽ धोबिन धोबीके घरवाली एक राति बाहर रहै छथिन, भीतर जाय लगै छथिन। धोबी कहै छै तू सीताके जेना 14 बरस 1 वर्ष तक जे राम बाहर छोड़लकै अपना घरमे लऽ एलै, हम ओ राम नहि छी, हम तोरा अपना घरमे नहि रखबौ। धोबिन अबै छथिन हिनकासँ रामजीसँ अथी करऽके लेल जे प्रभु हमरा मतलब अथी दिअ, की कहै छै जे हमरा न्याय दिअ। कहलखिन की भेल? कहलकै एना एना बात पता लगलै। तऽ कहलकै कि जे सब तऽ हनु अथी सीताके तऽ अग्नि परीक्षा भेलै से के देखलकै? बानर सब देखलकै, अयोध्यावासी तऽ नहि देखलकै। सीताके धोबी जे रहै छै से ओहि जन्ममे तोता मैना रहै छथिन। जे जखन सीता कुमारी रहै छथिन तऽ फुलबारीमे सँ जखन तोता मैना तोतनीके पेटमे बच्चा रहै छै, तोता की करै छथिन, छोड़ि कऽ तोतनीके अपना पिजरामे बन्द कऽ लै छथिन। बहुत आग्रह करै छथिन जे हमरा घरवालीके जाय दिअ। ओ कहै छथिन हमरा जाय दिअ अपना पति लग, हम गर्भसँ छी। सीता कहै छथिन नहि, हमरा अहाँ बड्ड सुन्दर लागै छी। किएक? ओ राम कथा सुनेने रहै छथिन ताहिके लऽ कऽ। तखने करैत करैत रामकथा सुनबैत मरि जाइ छथिन, तऽ ओतनी पेटके बच्चो मरि जाइ छै। तऽ कहै छथिन, श्राप दै छथिन जे जेना आइ हमर घरवाली पेटमे बच्चा छल, दुनूके बिछोड़ करा देलहुँ, एक समय अहूँ सीता गर्भवती हैब तऽ अहाँके पतिसँ बिछोड़ हैत। वएह एहि जन्ममे धोबिनके रूपमे जन्म लै छथिन। धोबीके कहलापर रामजी की करै छथिन, लक्ष्मणके कहै छथिन जे हिनका वनमे छोड़ि अबियौन। बहुत कनै छथिन। तकरा बाद सीताके लऽ कऽ वनमे जाइ छथिन। वनमे जाइ छथिन तऽ लक्ष्मणके कहि दै छथिन, हम 3 महीनासँ गर्भ छी, काल्हि भने हमरा कोइ नहि कहब जे हम मतलब अथी छी, गलत छी कहि कऽ। ओहिठाम वाल्मीकि मुनि आबै छथिन, हुनका अपना आश्रममे लाबै छथिन। गर्भपुर भेलापर लव कुश 2टा पुत्र जन्म लै छै। लव कुशके पूरा शिक्षा ग्रहण कऽ कऽ ओकरा बादमे जाकऽ एक दिन पूरा रामायण पढ़ैत रहै छथिन अयोध्यामे। एम्हर रामजी अश्वमेघ एकटा यज्ञ करै छथिन, तखन सोनाके सीताजीके प्रतिमा राखिकऽ यज्ञ करै छथिन आ यज्ञके घोड़ा जे छोड़ै छथिन तऽ लव कुश पकड़ि लै छथिन। ओकरा बाद चारू भाइ अबै छथिन, हनुमान जी अबै छथिन। हनुमान जी देख कऽ पहचानि जाइ छथिन, ई प्रभुके पुत्र अछि कहि कऽ बन्दी बनि जाइ छथिन। एम्हर सबके हरा दै छथिन। लास्टमे राम अबै छथिन, ओहिठाम सीता अबै छथिन। आ ओहिसँ पहिले अहाँके पूरा राम कथा जे सुनबै छथिन लव कुश, लास्टमे कहै छथिन जे हे पित हम अहाँके पिता, हे पिता हम अहाँके पुत्र छी। रामजी कहलखिन हमर पुत्र छी से के छी, अहाँ अपन माताके कहू, अपन सक्षता देखेथिन। सीताजी आबै छथिन, सभा लगै छै, ओहि सभामे सीताजी आबै छथिन आ सीताजी कहै छथिन जे जँ हम रामके बाही कोनो पुरुषके नजर उठा कऽ देखने हैब तऽ हमरा एहि क्षण हमरा किछु भऽ जायत, आ नहि अगर हम रामके सिर्फ रामेके देखने छी तऽ हे माता धरती अहाँ फाटू, अहाँ हमरा अपनामे समा लिअ, किएक तऽ आब एहि धरतीपर हमरा आब नहि रह सकब। धरती माता फाटै छथिन, धरती माता रथ लऽ कऽ निकलै छथिन, कहै छथिन पुत्री अहाँ आउ। राम जाइ छथिन, राम सीताके चिचिया लगै छथिन, हे सीता अहाँ छोड़िकऽ हमरा केना जाइ छी, केना जाइ छी। एहि रूपे धरतीमे समा जाइ छथिन सीता आओर चलि जाइ छथिन वैकुण्ठ धाम, लक्ष्मीके रूप धारण कऽ लै छथिन। ओकरा बाद दुर्वासा मुनि आबै छथिन जे हमरा मतलब रामसँ बात करऽके लेल, आ हमरा दुनूके वार्तालापके बीचमे कोइ नहि आबै, जे कोइ एता ओ कालके भागी हेतै, ओ काल रहै छथिन, काल बनिके आयल रहै छथिन। एहि तरहे लक्ष्मणके त्याग करै छथिन, लक्ष्मणके त्याग कऽ दै छथिन। लक्ष्मण चलि जाइ छथिन क्षीर सागरमे सरसज्जा बिछाबऽके लेल। आओर एम्हर सरजुग नदीमे रामजी पूरा पूरा अवधपुरवासी जतेक रहै छथिन सब डुबकी लै छथिन आर सब वैकुण्ठ धाम जाइ छथिन। लेकिन हनुमान जीके कहलखिन कि जे हे हनुमान अहाँ रहू आ जन जन तक राम कथाके प्रचार करू। हनुमान जी अखनो छथिन। एहि रूपमे रामजी अपन वैकुण्ठ धामके पधारै छथिन। इएह छलै राम कथा। बहुत शॉर्टकटमे कहलहुँ, कहऽके लेल तऽ बहुत किछु छै, लेकिन शॉर्टकटमे कहलहुँ। रामजी सबके रक्षा करथि, पबनैतिन सबके पाबनि पूरा हुए। जय माता राम जी, जय माँ जानकी।